ओ खासी बकरी केकरो बिक्री में आयो? खासी बकरी बिक्री में है नहीं? एम्हर ए होते। हौ, खासी पार्टी केकरो बिक तोरा एक दू दिन में निपटा देलियो तऽ फेर गथी बड़ा तू न खाइ छ न पिए छ। हौ, खासी बकरी केकरो बिक्री में हौ? हाँ हाँ, एने एने सुनू, एने सुनू, आओ लेखो। कहू ने, सुनै छी। हेलो, खसी बकरी लेवला छियै? हाँ, तऽ अहाँके कथी बुझाइए, भैंसी लेबे वाला? भैंसियो ले देबै ने, व्यापार करै छियै तऽ खरीद बिक ना, ओते मोट पूंजी नहीं है। चुप ना। है ने, मारू ना, चोट लागि जेतै। अही के है? हाँ, हमरे है। अही जगह है, अही पर गेल है? हाँ, हमरे नाच गेल। बड़ दुलार से राखने छियै हम अपन। बुझाइए अही के ननकिरबा। माय छोड़ू, कहीं बकरी पटरू हमर आ नहीं, हम कनी मजाक हुआ छियै, मजाक दूर बस। तऽ ई हमर छागर छै, बुझलियै? छागर है? हाँ। छागरे के खोजे छी हम। हाँ, तऽ लू, की कहै छै दाम एकर? दाम बेचबै? हाँ, एकर दाम है 7000 रुपया, बुझलियै? आ की कहै छै 7000? हाँ। अरे रुकू ये। देख लू से, नीक से देख लू। कै गो दांत है? दाँत? हाँ। दाँत तऽ ओ तऽ हम नहि गिनने छी, अहीं गिन लू। आइए। हाँ। 7000 कहै छियै, हमरा बुझाइए 3.5 4 किलो से बेसी मांस नहि देबै। 3.5 किलो मांस हेतै? ये 10-12 किलो मांस हेतै एहिमे। हाँ। किनका हिसाब से दाम लगाइयो। हमरा तऽ हिसाब नहिये बुझाइए। ले तऽ ठीके छै, 6000 दू तऽ। सुनू ने। हाँ। हम अहाँके एकरा 4000 रुपया दै छी। 4000 रुपया? हाँ, हे, वैसे बेसी कोई नहि देत। कोन देतै? कोई नहि देत। हमरो तऽ ई नहि बुझाइए, 4000 से कोई बेसी नहि देतै। 5000 दे दू ने, पाँच। 4200 रुपया भेल। लियौ ने, हमर बात नहि, अहाँके बात खोलू। ले, ठीके छै, ले, हेतै। कते भे भे करने छौ तोरा तऽ आइये निपटाइये। हाँ, छोड़ि न दिअ, एकर जिंदगी आइए के है। ले। हे? लियो। ई हम ला जाइ छी। हाँ। आ चुप ना, आ चुपे ना। ओहिना दोसर घर जाइ छै। हाँ, एकरा हम ला जाइ छी। हाँ। आ पहिने एकरा जे है से बढ़िया से काटि के मांस तांस बेच लेबै आ तब अहाँके पाइ काल्हि सवेरे दऽ देब, होतै ना? आइये कोन टोला घर यऽ? आइ टोल, बाजार टोल पर। बाजार टोल पे? हाँ, आइ ए गाँव- उ चौक पर जे मौसर बेचैत रहै छियै? हमही बेचै छी की। ए। हाँ। ठीक है, ठीक है, तो बता। आ एगो जे रहै मर्दावा, वो हमर सार है। ए। सार के हमही पोसै छियै। ठीक है, हम ओते पैसा लऽ लेब। आ वो हमर दहेजुआ सार है। बियाह जे भेलै ना, हाँ। तऽ हमर ससुर दहेज में ओकरे दऽ देलकै, तऽ सार से खसिए कटवाबै छियै, बेचबाबै छियै। ए, ठीक है, बिजनेस करना ठीक है। होतै। हम आयब। हाँ, ला। जाओ। एबे तऽ कथी होतौ, चितंग भऽ कऽ पड़ल छै आ अपने साथे बच्चो के पेरबी। बुढ़िया बूढ़ तऽ भऽ खासी गेलै। बकरी केकरो बिक्री में है? हाँ, बकरियो लै छौ आ? बकरी? हाँ। ये धीरे धीरे बोलू ना। कैला? लै तऽ छियै बकरी हो आ खसी के, मतलब जे है से खसी में मिला के पास कऽ दै छी। जे करै छै से अपन हिसाब से। बकरी लेब, बुढ़िया बकरी है। बुढ़िया? हाँ, आब नहीं बिया ही तऽ की करी? बुढ़िया बकरी के मांस तऽ चिकनो में न चलै छियै। हो तऽ तू सब जेना तेना तऽ बेचे लेबा, चिकबा आदमी छै। लऽ ला ना हमर बकरी मिला जुला कऽ। उठ दा। ये बकरी है? हाँ, या उठ ना, उठ ना बुढ़िया, उठो ना सकै छै। पेट उठ झड़िया बकरी के? पेट नहीं झड़ी, खाने ना खाई कथी। कै दांत के है? हुर। ये बूढ़ कहलियो तऽ कई दांत कथी जोड़े छै, सब दांत झड़ि गेलै। केते दाम रखने छी से? रखले छी 5000 रुपया। ए, बकरी के दाम 5 रुपया? तऽ कथी बुझा छौ, कोबी? हे, ई बकरी 5000 रुपया में के लेत? तऽ ऊ कते में लेला छै छागर? ई 3500 में। हाँ, हमरा ठगी छै। ईमानदारी। 3500? 3500 में ले लिया। हो। और अपने एहि टोल पर ले लिया। बुझाइ हो ना 6-7 हजार के छागर। ए, तो एक दिन के व्यापारी है। आ मान लू एते गावे गावे घूमे छियै आ 1-2 हजार रुपया न होतै तऽ हमरो न है पेट के पिछाड़ी में पेट। की कहू, ई बकरी के चलते घर में जखन तखन हम चौड़िए में रहै छी। बेच लू। आ ई है हमर ननद के। ननद के है? हाँ, वो अपने तऽ ससुरा में रहे आ ओकर बोझ के हम पासी पालै छी। सुनू ने, ननद के चीज कैला रखै छी? उहे ना, वही दुआरे तऽ ननद तऽ बेच दै ओहिनाते छी। होइ छै, ननद के चीज नहीं रखे के चाही। बेच लू, आ वैसे बेसी दाम कोई देबो न करत। कते में देबो से कहता? लाउ ना, 4500 में लऽ लेब। 4500 में? ठीक है ना, दा ले। रुपया जो या लाउ। अपन अथी ला माथा खैने रहै। सुनू ने, ई जे है से हम किनका अथी करू, ई जे है से पैसा हम अहाँके काल्हि खनी मांस बेच के। हो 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 हो, इहन हम व्यापारी न करै छी, कहला कि ना इहन हम नहीं बेच बिकन करबो। ईमानदारी एहि गाँव में हमर उठौना चलै छी खसी तो के। उठौना चलतू तो दोसर टीम हम नहीं मानबो, हम बिना पैसा के नहीं हिलबो। हे की कहै छी? अच्छा सुनू, अहीं के गाँव के बाजार में हम जे मांस बिकाइए आ उ मोटका मर्दवा जे एना के जरे ये रख, तो हमर सार है। तोरे सार छो? हाँ हमर सार, दहेजुआ सार है वो। आई हो, एकर मतलब हमर ससुर बकरी के मांस लाबे, ये खसी पाठी के मांस द दै छो। अपना गांव वाला के न दै छी पाठी के, दोसर गांव वाला के दऽ देली पबनी। दूर चुप न ना या तो कहला मारी छो, बच्चा है तो बच्चा है सार के तो देखी न तू बड़का साइ छ हो, खसी बकरी करते करते कसाई बन गेल छ। सार के कुट्टी कुट्टी कटबे, जेना घास के जे कुट्टी कुट्टी कटी जाय। सुना एगो बात, हम ओते लाइला पट नहीं करते, तू हमरा कहिया पाई देबा से कह। एखन सवेरे दऽ देब। दऽ देबो कि ना? एक ईमानदारी। आ एगो बात कह दै छियो, हम अपना ससुर के थारी लाग देबे, चुपेचाप हमरा पैसा दऽ दिहा। एगो बात भेलै, एगो बात औरो कहू ने, दूगो बात। कथी? दूगो बात कहू ने। हे ला बकरी, आ पैसा हमर दऽ दियो 4000 रुपैया। हम मजाकू आदमी छियै। वो मजाक अपना घरे में करिया, बुझला कि ना? दोसर टीम करबे ना त घर में केना करू, घरवाली नहीं रे रहै छै। त तू त बकरी पठरू किनै फिरै छ, त रहतो न नहीं रा। अरे बा, तो बकरी पठरू किनै छै। ला न जा एकरा हमरा नजर के सामने में सब ससुर से डर लगैया? ससुर से हमरा डर कथी के लागते, हम ही कमा के खिबै छियै ससुर के, ताकि हमर घर वाला कमा के खिल के त भ गेली ना। त कैला कमा के खिबै छी, एहने पाप के काम करै छी। हमर मर्दाबा के जोसे जबर पाप खा मार फस पसबै छी न भात के, सीधे ससुर के मुंह पर दियो। बेसी बुधियार समझै छ, जाय जैसे रास्ता ना पर। हां सुन ई बात, हां पैसा द दिहा। हे त हम बेईमान बुझाइ छी? ओ नै लागै छ मुंह कान से। मुंह कान पर नहीं जाऊ ना, मुंह का ओना त यहाँ हमरो से बेसी बेईमान लगै छै। हे ओ ते हमरे बकरी चोरे के उधारी देबो न करती। उधारी कथी? ई त 250-300 के चीज है। हां फिरिया में मिले आलू है 250-300 में कहां दून। बेसी व्यापारी करते करते समझदार बन। आ ई करी क्या करते गेलै मतारे लागल त नहीं चल गेलै, नहीं गेलै घर में होते घुसल ये मरिया। चल ना। हां ए कथी तू तकै छ एना के? हे कहि दै छियो, हमरा बकरी के जे नजर लगतौ त सीधे हम नजर फोड़ि देबो। कतऽ से लए जाइ छै बकरी हो? कतऽ से? हां अरे कीन के लऽ जाइ कि कतऽ से लऽ जाइ? हे तोर नजर बड़ खराब हो, हमर देने दे। हे चुप पर तू बाबा, बकरी लग जेना हमर रह। हां तोरे जन्मल हो। हम बकरी के जन्मेलियै या पोसलियै या। मुँह त तोरा बकरिये जकाँ लगै छौ। कतऽ लेल हई? गाँव में ले लिया। कोन गाम में? अही गाँव में, उतरवारी कतारी। पाइ दए देलह? पाइ नहि देलियै। चलो त हमरा घर देखा दिह। हे मस्त, ओहन लफड़ा में हम नहि पड़ै छी। तोरा जाय पड़तऽ। कैला? ले त वो हमरा सब बुरा आदमी कोइ नहि हेतऽ। त तोरा से बुरा वास्ते में कोइ नहि होतै। आर तोरा से बुरा बकरी हमर छियै। हे आर तोरी अब हमरा से बुरा कोइ नहि होतौ। हम डराबै छै पैसा हम देलियै, बकरी वाली हमरा बकरी देलक, बकरी भगल तोरा। केहन रंग के छलै बकरी वाली? हो कनिए छलैया, कनिए छलैया, गोर गोर। हाँ चलो तो देखा दिह। चलो हो भाई, हे आई बाजार के दिन है बुझला, हमरा जे है से एकरा बधियो करे के है। हे ना ना नहीं भीरा ना। आ बकरी नहीं चिन्हबै हम अपन, चिन्ह न दे। अखन तोरा हाथ में छ न, छीने नहीं छिय, आ छीनबा त तू देखिह न। हे अब किन लिए हो तोहर ना हो तो। हे बड़े खराब आदमी छ तू। चलो चलो देखा दिह कतऽ से किनलह। चलो तोरी के कोन चक्कर में। हां हां आबऽ ना, आबऽ ना। हे आ चलो न देखा हाय दिह। बात हाय आबऽ। हां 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 ना दे, हमरा बाजार जाय के है। आबऽ रे, घर देखना छ न? हां हां ये घर है। है यहाँ है। हां अच्छा कोनो बात नहीं। कैला या ये कलिया है। यहाँ हां हां एकरे से हम बकरी ले लिए। गलती नहीं न बजै छ। हे अहाँ के बकरी लेली कि नहीं लेलिए? और कथी लेली काहे? हां कि जल्दी जल्दी ला ना जा, हमर ससुर जे है ना। आगो बाबू सब ए हां से गप कहै छलै। हां कैला तोरा कैला छाती फटै छौ? आरा तोरी का हमरा परोछ में ना ना ए केहन केहन खराब गाड़ी रही अपना ससुर के। हमरा बारे में गारि पड़ै छलै। तोरा बारे में? हां यहाँ सब करै छ कनिया। हां हमर पुतहु छियै। ई तोहर पुतहु हो? आ हमरा बारे में की की कहलको तू त बात त बुझै छी। तोरा दिया ना कहलको, अपना ससुर दिया रही आ कहलको। त उ ससुर त हम ही छियै। हम नहीं की दे दशा से नहीं बुझा पड़ छै ओकर ससुर छियै। अरे बा, ओ एकर ससुर तू छह? तब तक कहिए ई बकरी जेना हमर छियै, मुंह कान तेहने बकरी नहीं लगै छै। के ने बकरी? हाँ। त बकरी बकरी नहीं रहतै ना। हाँ। आ हमरा पड़ोस में आई बकरी के बेच देलकै हमर कनिया। बूढ़ भ गेल छै त की करी ओइ दुआरे ओए पैसा मार कनी दे दमसी ना ठोइ के बकरी किन लियो कि कोनो चोरा के हम किनत रहलिए। पूछैयो से हम चलि गेलियै अंगना से, अंगना के हम कोई ना। अब से त ससुर के बात हो पुतहु के बात उससे फरियाबा हमरा अने बकरी कथी कहै छला? चढ़ चढ़ के लू बकरी आ जाओ। ना कहैत रहलिए कि हमरा ससुर के बाबा सिर भ गेल है। बा ए, ए, कह त हमरा कहूँ बाबा सिर हेतै, कोन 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 बतुआ हमरा दै छै, शराब दै छै, हे गायरो पढ़ै आ छै। ओतबे नै झूठ कथी बोलै छियै? नहीं कहैत रहलिए, कहैत आ, रहलिए। चुप न कह न दह। बारू भकंदर के इलाज हे, करे के भगवान। एलिए त बाबा सिर भकंदर। हां बोलू बाबा सिर शुरू भ गेलै। कह त हमरा भेल छै बाबा सिर। कह हे, त मार भेल दे। छै, हौ देख त भेल छै। ए मर दे त ओहन खराब जगह हमर नजर न जाइए। हट। हां भकंदर क बाबा सिर। हे कथी कहै छै पुतहु तोहर? बूढ़ भ गेल छै त की करबै? आब त बिएबो न कर छै ओइ दुआरे बेच देलियै। या न यार तब तोरा बेच के चोरा चोरा के की? हे। बकरी छा के धन चक्कर छ। हां हौ तोरा चक्कर में ना हमरा दाह में हम जाइ छी। पैसा लाब न। अरे, हे पैसा यहाँ ले कि पैसा यहाँ के ई ससुर ले बाबा सिर वाला। हे फेर बाबा सिर हमरा नहीं कह। ए मर दे त ई बात हम कहै छौ कि तोरे पुतहु कहै छौ, हम कैला कहब? आ फेर भकंदरो नहीं कहि है आब हमरा, नहीं त हमरा तामस लहरऽ लगतै आब। ए त तोरा तामस लड़ै छै त हमरा न तामस लड़ै। आ सुनत ना बकरी बेचते कि नहीं बेचते से कहत? आ बेच देलह बकरी के त आब हम राखबै बकरी। बेचती कि नहि बेचतै? पिएबो न करै त छै हो। काल जात जाती एकरा दुकान पर पैसा ला लेते 4500 रुपया। लाबऽ 8500। कथी? कते कहलकै? नहीं सुनलियै। 4500। 4500। 1 आ 2 आ 3 आ 4 आ एकटा कट। हाँ आधा आधा। हाँ हौ। मन रखने रहियो, 1 आ 2 आ 3 आ 4 एहिमे से कट। हाँ हाँ पैसा हमरे देबह न, चोरा के आनि के पुतोहु के नहीं दे दिह। ना ना तोरे दे, हाँ, एकरे देब। हां दे देबही हिनके हाँ जात हाँ हाँ होते ला। ले आन ओहिमे से तोरा दे देबौ, 2000 तोरो दे देबौ। जो बकरी ने बियाइ छी ने बाहै छी, भाग। ले जा ले जा ले जा। कह हमरा पड़ोसे में बेच देलकै, भनन निगाह केलकै। नहि बहाइ छै ने बेच त ओ बकरी के अचार डालबै हम, जाइ छी दोसरे कीन लेबै।